ये की भेल? की कहली दाइ, की कहली? ओ मतलब नमहनमा तोरा मार के भागेल को हन आ 3 दिन से खाइला न देऊ नहीं आ देखिए नमहनमा वहां पर ओकरा लंग एते घर में। हां हिये रहब भाई, देखै छी ने कमाइया। चिंता न कर, रहते नहीं तो तो चिंता न कमाई छै ने। अखन बाप जिंदा हो गए तोरा ई घर में राखबो, तू चिंता न कर। तोहर भाई जिंदा हो तोरा एते खियाबो पियाबो ते रखबो, छोड़ दे नमहनमा के। नमहनमा के हम फोन क के अब बजा के तेरह करम नहीं तो नहीं। पहले बात समझ लेथिन तब खुद एक बात समझिए। हमरा बेटी के मारलक है, हम बात सुनिए, हम बात सुनेला त हम खड़ा छी। हमरा बहिन के मारलक, हम ओकरा त कूट के पिचार के खचार देबै। आब तो हमन मार के जही लड़ाई करे, एकटा पीली के त छे जही लड़ाई करे। आप दियो ना ओकरा गट्टा के हम काट देबै, जै गट्टा से ओकरा जै हाथ से ओकरा मारलक हमरा बेटी के ते हां तै गट्टा के काट देबै ओकरा, थकूज देबै मुंह के पुआ क देबै ओकरा। हम के आरो कथी कथी दुनु हाथ से ताली बजै छी, एगो हाथ से नहीं बजै छै। अरे हमर बेटी की गलती केने हेतै, की गलती केने हेतै? हमर बेटी कुछो नहीं। कैला आखिर मेहमान कैला मारलक जे कहियो त सब काम कर दै छै, 4 बजे भोर 5 बजे भोर में उठ के सब काम करै छै, तैयो आबे बिन बिनैले मार। देखियो कने देखियो दाई, अहाँ एक लौती बेटी छी, त शुरुए से तमसा छी। मेहमान आबै त अहाँ के शिकायत कहै, अहाँ के मेहमान के शिकायत कहै छै। कोनो नीक बेजाय होइ छै, कोनो अगर बात भइए जाइ छै त लोग घर में न रहै छै कि अहाँ 2 दिन पर नहिरा भगबै त ई कोनो अच्छा बात भेल? गबर गबर मुंह की ताकै छी की करबै त कहबक ना रे, फोन ला ना, मोबाइल ला। हां मोबाइल ला, अभी ने मनवा के बोलाबै छियै, ओकरा बढ़िया से हम सगाई करै छियै। मोबाइल नै भेटलो ला, लाबै छियै हम खोज के ला, आइ देखा दै छै नमहनमा के फोन क काम कुदै छथिन त कला बेटी के बियाह कलखिन। केकरा नै ससुरा में दुख होइ छै, हम हिनका घर लेल त हमरा दुख नै होइया। कथी दु हम की कलू? अहाँ के मारू, हमर बेटा मारे है। हां देखो तो हमर बेटा केंच कना भोरे भोरे उठ के अंगना घर बाहर दे है। हुना नहीं मारने होथिन, वो कहै छथिन कि हम नहीं मारने छियै। अच्छा कुछ कोनो बात बुझ समझ लै छै, बूढ़ बुजुर्ग भेलखिन ताई अगर कोनो तरह के बात होइ छै त अहाँ घर में रखती। अगर बेसी अहाँ के तकलीफ देलक, दिक्कत देलक, मारलक पिटलक मेहमान त अहाँ फोन करती, बाबू के बजैती, भैया के बजैती। ला बाबू एना जे भाग भाग कहै छै की कहत? ले नमहनमा दिन पर अहाँ दौड़ के भगै छियै, भागे में कोनो नीक कहै छी लोग। हुनको के त दूसर हेतै कि देखी केहन घरवाली त दर दर के भगै की भेला हो? हेलो ज्यादा नहीं करथिन बाबू से, ठीक से बात करथी। हेलो हेलो हां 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 नमन। हां बाबूजी बोल लगै छी। हां नमन आ एनी आओ पहिले, हमरा को पहिले आओ अहाँ। ये की बात भेल? अहाँ के हम देखा दै छी आइ, अहाँ खाली पहिले हमरा गाँव आओ। अरे की देखा रे? जनैते हमरा बेटी के मार के भगेलु हन तनैते अहाँ के आइ छोड़ब नहीं हम। जै हाथ से हमरा बेटी के मारने आब ओहि ओहि गट्टा के हम काटि देबै। बाबूजी एना कला तमसाइ छथिन। भग भेल छी नहीं, पहिले आउ आप, हम आएब, अहाँ एबै तब ये फरिएबै आप। अच्छा ठीक है, राखो मार। आओ आओ जल्दी लाबा आबै। हां हां आबि रहलहुँ। नीक लगैया ना? हां नीक लगैया ना? हां हां बाबू मारिया, यहां से काट दो ओकरा, हम छोड़बै नहीं। कन्या आबै दो के एने से एगो चेरा अहाँ ल लिअ। हम कुछ नहीं अहाँ जोगाड़ केने रहब। हां पिजा लेथिन। बाप रे एगो बेटी हाय हाय केहन किरदानी, कोनो बात बुझाइ छन नहीं कन्या? और बात कहते त बर्दाश्त कर लेतिए हमहूँ। आ हाथ कना छोड़ देल बाबू, घर में मारत रहे खाली, हम नहीं रहब। हाथ कना उठल के नमहनमा ओकरा पर त एतबे हो छ ना त शांति से दोसर बियाह क देथी। आइ तरीका हम हाथ ने पकड़ लेबै बेटी के जिंदगी भर। औ हमरा बेटी पर हाथ उठा देलक। एगो हिनके बेटी है आर कोई नहीं है। और गोरा है कर हम नहीं रहब। लेकिन अन्ना नहीं करे है दोसर गोरा, जना हमरा बेटी के साथ करे है दिन पर दिन। हमरा बहिन के साथ में गेल खाली मन बनेने छथिन, बेटा बेटी के बिगाड़ के रखने छथिन। जे मन होय से करथिन, जे मन होय छै हिनका से। नहीं कन्या आइ अहाँ रोकब नहीं हमरा, आइ रोकब नहीं, चाहे खून के दार के ना बह जाए। बाबूजी गोर लगै छी। हेलो आब गेली। हट छोड़ हमरा, छोड़ दक ले बाबू। आया का हम करता, छोड़ दक ना। ए छोड़ू बाबूजी, हम अहाँ के देखै छी। छोड़ दक। बाप रे बाबूजी, बाबूजी छोड़ दो बाबू, छोड़ दियो ना, छोड़ दियो बाबूजी। ये खेती नहीं आई, मुंह फुला दिए। हां छोड़ दक ना। बाप रे बाप रे बाबूजी की करै छथिन? मुंह फुला दिए। हां हमरा बेटी पर हाथ उठा। बाबूजी हमरा बेटी पर हाथ उठा। चुप नहीं नहीं छोड़ ना चुप दे ना। नहीं दे। हमर कनिया हमर बचा लेलक अहाँके, नहीं तो गट्टा होते से उड़ा दे तू। अहाँ जे तुम तुम केना छै ने बेटी से पुछलियै जे कोन वजह से भागल? अरे बेटी से हम की पूछिए, बेटी से पूछते हमरा बहिन से हमर बाबू है के पूछतै? बेटी तो हमरा सबटा बात कहिए देलक। खाली अहाँ सब बेटी के पढ़ाबै छियै, मन के अथी करै छियै, बुझल कि नहि? लेकिन कहीं समझलियै बुझलियै जे बेटी एना नहि कर ओना नहि कर? की की केलक हमर बेटी, की केलक? 8-8 बजे तक सुतल रहे घर में। ना जुत्ते का 6 बजे उठ जाके मत चनचनाइत रहे, सब काम कर दे छै तैयो चनचनाइत। चुप रहो, चुप चुप रहो। चुप। हमर बहिन ठंडी में 8 बजे तो सुबह 5 बजे उठते की 8 बजे उठते? तो माया बहिन 9 बजे उठते, हम 6 बजे उठ जाइ। तोरा नहीं इतना छियौ हम जे बौ के राजी अथी कहैत। हे हमरा बेटा पर नहीं जाओ, हमरा बेटा पर नहीं जाओ वहां। हां बाबूजी मार बका तोरा मार छी, मार मार के बच्चा। देखै छियै हम अपना बहू के टहल खूब खूब करै छियै। मगिया हां के तें न कहलियै टहल नहीं करै छी। आर कोन काज के छी, आर कोन काज के छी? टहले न करै। अरे कन्या अहाँ हटू, अकरो पक्ष लेबै अहाँ। पक्ष किया नहीं लेबै बाबू? अहाँ जे है बात के जे है सोच समझ के बात करू। की गलती भेलै, की केलक अहाँ के बेटी के से पुछलियै जे दाइ की बात भेलै पहिले बता। नहीं हमरा सबटा बता देने। अहाँ उठलियै हाथ त हाथ किया मारलियै? ई नेमहार के एके बजे लै आ ललेटी धो लेलियै कन्हा पर छाड़ल। कोनो बात होइ छै त स्थिर होइ छै। किया उठलियै हमरा बेटी पर? की पहिले बताओ। बाबूजी अगर एना करै छथिन आ कहीं जे छोड़ देलकन बेटी के त रखथिन जिंदगी भर रखथिन? कोनो बात होइ छै त लोक शांति से समझबै छै, समझ बुझ के करै छै। आ एना जे मेहमान पर मारि देलखिन, हाथ उठा देलखिन आ तामा से छोड़ देलकै त रखतन जिंदगी भर? छोड़ देतै अकर ई मजाल, अकर ई मजाल। छोड़ के आनि देबै? आँय अहाँ तऽ कसाई नहि हमरा संगे बर्ताव कऽ रहली हँ। हमरा बेटी के मारलियै तऽ किया? अहाँ जे कसाई नहि मारलियै हमरा बहिन के जे। और अहाँ के बहिन अहाँ ये ना, बेर बेर हमरा और हिनकर बेटी छै बेटी ना, के भगा तऽ दै हुनको छै। कनिया छै, बुझलियै? अहाँ सब की बुझै छियै कि अहाँ के बाप ये तऽ बाप छी हुनका, तऽ अहाँ के दरेग ये, हिनका दरेग ये आ हिनका दरेग नहि छै? कनिया अहाँ चुप रहू। हाँ, एक चुपे तऽ एनाहिते छी, मार चुपे पीतै। छी। घर में कुत्ता चलतै तऽ हम चले देबै? आँय कि गार्जियन छियै जे कहबै से करबै? गार्जियन से हक अधिकार तऽ हिनको न छै। एकर मतलब कथी? बेटी भगलै हिनका तऽ ई हिनके दुनू तरफ से हो है कर। हमरे बेटी के अहाँ हाँ, गलती तऽ नहीं दऽ बुझै सकै तऽ छी। छथिन, दुनू बगल हाँ। से छै तऽ किया एते बात केने सुनै छथिन? हमरा बेटी के आइ तक सुनने हेबै गारि दै नहि। हाँ गाँव पूछू में ना कथी रहै गलती छी। करै छै, पूछू ना कथी गलती करलियै? ई कपड़ा सब गंदा होइ है अपने से खींचै छी। अपने आबे के तरफ से हमरा हाथ बेबस के पोछि ना देबै। नुआ खींचै है ना धोती खींचै है। आँय ई कथी लागल है घर में? तऽ अहाँ कोन पहाड़ तोड़ि देलियै? आँय कोन पहाड़ तोड़लियै? हमर बेटा के देखो तो भोरे उठैया, अंगना घर बाहर ले आ चूल्ही चौका निपले है कर। हाँ। बर्तन खाना बना लै छी यहाँ बढ़िया तरीका चाची से। के अहीं के बेटा नहीं था मगिया भजा। आँय ईमान के काम है। एहिमे मोगियाहा वाला कोन बात? कोन एहिमे बात नहीं? मोगियाहा वाला कोन बात? जे मरद के काम है से मरद करतै, यहाँ जे औरत के कहै काज है छौ से यहाँ औरत के बेटा कहै छौ कि हम नहि कऽ सकै छियै एहन काज। अपन काम घर में करते तऽ मोगिया भऽ जेतै। हाँ। हाँ। अपनो काम ले मोगिया। की कहै छी मेहमानी, बाप बेटा एके रंग है। भौजी अहीं के बोली विचार पर हम अबै छी आ जाइ छी। किया नहीं आए? ई सब ये बात के लायक नहीं आदमी सब। कथी नहि लायक है? देखै छियै? की नहि लायक है? गार्जियन हाँ, भऽ जाइते तुम तो की नहि नहि लायक है? ए हमर मौसा फंसा देलक तें दुआरे अहाँके बेटी से बियाह कलियै हम। बुझलियै कि हमरो नहि? ओहिमे सारू पड़ल छलै बीच में तें। नहि तऽ अहाँ घर में हम अपना बेटी के मेहमान, बियाह करतियै। अहाँ बात के छोड़ू, बात के बुरा नहीं मानब, बुझली ना? अरे पांचों उंगली बराबर थोड़ी ना होइ छै, आ देखबे करै छियै। एना रहतै तऽ केना चलतै घर? अहीं कहियौ की करबै? रे बाप के तऽ सोचे के चाही, बाप के सोचे के चाही कि बेटी हमर केना बसतै नहीं ससुरा में, से दिमाग लगावे के चाही। जेकरा पास जतबे दिमाग रहै छै ओ इंसान ओतबे दिमाग यूज करै छै। हर तरह के इंसान छै अपना समाज में, बुझलियै? कहली ने कि पांच उंगली बराबर नहीं होइ छै। एगो बाप होइ छै जे बेटी के केहनो होइ छै घटी कुघटी तऽ समझबै छै बुझबै छै, आ ससुरा बसावे के कोशिश करै छै। आ हिनका देखियौ घरे उजाड़े पर लागल छै। एना जे करतै तऽ कोन बेटी बसतै ससुरा में? अहीं कहियौ तऽ ने। उहे ने कहै छै गार्जियने भऽ कऽ जब एना करथिन तऽ केना काज चलतै? आ अहूँ के कहै छी जे ससुरा के अपन घर बुझबै तब ना अहाँके वहाँ अपना जाकऽ मान प्यार मिलत। और अहाँ दौड़ दौड़ कऽ कोनो बात होइए, कोनो नीक बेजाय होइए, कोनो घटी कुघटी होइए, अहाँ दौड़ दौड़ कऽ नैहरा भगै छी। कते दिन भगबै? नैहरा भागे से बड़ाई होइए? कते लोक ससुरा में दूसैत होई आ कते लोक तऽ हियाँ कहै कि दुइये दिन पर भागि कऽ अबै छै। अरे हमर यहाँ जबै छी जे नैहरा भेल आब अहाँके पराया घर, ओ भेल अहाँके अपन घर, बुझलियै? भाय पर आ बाप पर कते दिन कुदबै? कते दिन अहाँके भाय बाप रखिए? जते भाय बाप के अहाँ पर अधिकार है ओते ओहिसे ज्यादा अहाँके दुल्हा के अधिकार है। शादी भऽ जाय के बाद ओकर दुल्हे सब कुछ होइ छै इंसान के। बाबू हमर एक वैष्णव बैरागी आ तत्ता कहै जे मुर्गा हमरा आनि दू, मुर्गा हमरा आनि दू, बुझे तऽ मुर्गा के तऽ केना आनि देबै हम? ई सब नहीं ना चलत हुआ, ससुराल लोग बहुत कठिन से बसै खाइ तऽ नहि लाके देतै। खा देतै, खाइ की भऽ गेलै? My खाय, हम खाय तऽ खराब हो गेलियै। रे बाजार चलबै तऽ अंडा खाओ, मुर्गा खाओ, मछली खाओ, खिया देबै। बहिन गंदा कऽ दे ना, फंसा दे। बहिन बहिन चाहे माय चाहे कुछो करतै, बेटी भेलै माय भेलै, अहाँ पुतोह भेलै घर की, अहाँके तऽ ठीक से चले पड़त ना। अहाँ जे चाहबै कि जेना बहिन करै छै तेना हमही करतै, ओना थोड़ी होइ छै। कनिया अहों के बात हम मोजर केलू, लेकिन दुनू तरफ से होय ना। तऽ उहे इहो ने कहै अपना छियै माय के बाबूजी। कहो, हाँ। इहो अपना माय बहिन के समझाबो की कहै कि एना बाटे? नहीं कर। मैं की कहियै जे तू ही अंगना नीप ले, चूल्हा चौका तू ही कले, हमर बहु सुतल रहतै। जा सब तरफ से सब गोरा करते तऽ काम कतऽ जेतै? बाबूजी काम एहन तऽ बात नहि भागल होइ छै। घुरतै, आँय। केकरो पर कैला अकेले अरहाइस पर हाथ करतै? अगला जे जे अथी करबै। पुतौह है अभी एगो बसै छै, केकरो पर कैला अरहाइस करतै? कैला ननद से अहाँ कंपटीशन करब आ कैला साउस से अहाँ कंपटीशन करब? कई दिन के ननद मेहमान यऽ, आइ कुमार है तब ने बियाह भऽ जेतै, ससुरा जेतै, अहाँके धाम संपत्ति राजपाट तऽ अहींके ने होय। तऽ नहि अहाँ कनिया। अपने काम पर बाबूजी। ध्यान दी, जते सकै छी तते करू, बुझली? मौजी अहाँ तेहन उपाय लगा दियौ जे ई केना हमरा लग रहतै से दिमाग लगबियौ, आ यदि हम हम पूछै छूटम छियै। छूटा करतै तऽ छूटम छूटा कऽ लेबै हम। मेहमान ए बुझलहुँ। ओते हाथ बिल्कुल हाँ, नहि हमरा ओते अंगना धमकी नहि दियौ, छुट्टा मुट्टा करबै तऽ कऽ लिअ। कथी है? धमकी नहि की दियौ। बुझै छियै अहाँ? चुप छी की ने बाबूजी। बुझै छियै? कथी हल्ला हाँ, करै की बुझै छियै? आँय? ये मेहमान, बड़का जिम्मेदार। मेहमान सुनू, सब आदमी से मुंह नहि लगायल जाइ छै, मुंह लगावे वाला एगो आदमी होइ छै, बुझलियै? अहाँ समझदार छी और समझदार भऽ कऽ जे कहबै छुट्टा छुट्टी कर कऽ लेबै तऽ ई बहुत गलत बात है। एक तऽ ई सब ई हमरा हम घर के लोग कहै पता भऽ छियै गेलै। कि मुंह में अंगी दऽ कऽ बजाबै है हमरा। की करबै? हम बजबै छै मुँह में उंगली काल्हि दऽ को दामाद नहीं तऽ हमरा कदर कऽ रहल हँ। कऽ। अहाँ हम एको करै रति छी, बुझलियै हम अपने ससुर जानै है छी कौन कि हमर? केहन है। हाँ? अरे नीक आदमी होइ छै जे बर्दाश्त करै छै, नीक आदमी होइ छै जे समझै छै बात के, आ हिनका सब जकाँ भऽ जाय बसता नहि ना। देखै छी कि कते कूदे लगलै। हिनका सबके बात पर नहि रहू। अहाँ शादी ब्याह करी, शादी ब्याह एगो होइ छै, बार बार थोड़े ना होइ छै। तऽ समझैयौ बाबूजी के। कथी हम समझैयै? समझैयौ। मेहमान समझे वाला इंसान के समझबै छै, हर इंसान के नहि समझबै छै। कहै छै ने इंसान के लिए इशारा काफी होइ छै, तऽ जे समझै छै ओ खुद समझै के चाही। ई सब तऽ समझबे नहि करै छथिन। कथी हम समझैयै? केना केना कऽ हम घरमे छी, दोसर रहितै तऽ भागि जैतै। तऽ देखियौ भौजी तऽ अहाँके बात नहि चलतै, हमरा घरवाली के गार्जियन भेलै हमर ससुर जी। अहाँके अहाँके घरवाली के गार्जियन सिर्फ अहाँ छियै। शादी भऽ जाय के बाद ओकर घरवाला ही गार्जियन होइ छै। ससुर जी अहाँके सार जी कुछो नहि यऽ, बुझलियै? बस अहाँ नीक जकाँ राखू, लड़ाइ झगड़ा नहि करब। आ अहाँके समझा दै छी दाइ, कोनो तरहके अगर बात होय अहाँ फोन कऽ कऽ हमरा कहू। अहाँके तऽ बाप तेहन यऽ कि तुरन्तेमे अहाँके 10 गो चाहे तऽ 10 गो एक सालमे शादी कऽ देत। छोटा छोटी की गुड़िया गुड्डी गुड़िया के खेल छै शादी विवाह? एक बार जकरा नाम के सिंदूर लग जाइ छै, मंगलसूत्र पहन लै छै, इंसान चाहै छै कि हमरा सातो जन्म की जन्म जन्म तक हमरा ओकरे साथे जोड़ी बनल रहे। और अहाँ केहन छी जे बार बार भगै छी? अहूँ आ जाउ। एक जगह रहै तऽ हरिया अहिना ढन मनाइ है। तऽ उएह ने कहै तऽ छी। आपस में बैठ के दुनू आदमी निदान न करबै। निदान कऽ लू। आ की भगबै मोटा लऽ कऽ? कोनो नहि बात करब। होत, जेहन माय तेहन सास, केकरो बात के बुरा नहि मानब। की भऽ गेलै कनिका बर्दाश्त कऽ लेबै तऽ? अरे हम दूगो बात बेसी बोलेबै तऽ हम बड़का भऽ जेबै, आ बड़ आदमी नहि बोलतै तऽ छोट भऽ जेतै? ऐसा नहि होइ छै। अहाँ देखियौ ने जाउ, माँ। अच्छा से रहू दाइ। अरे हमर बेटी तऽ गलती करबे करैत हेतै, मानि सकै छी हमरे बेटी गलती आँय, लेकिन माइयो के समझैयो, बहिनो के समझैयो। अहाँके बहुत बाबूजी चालि अगर खराब है। अगर ऐसन गलती होतै, अहाँके बड़ चालि खराब है। अहाँ बेर बेर जे हाथ उठा दै छियै, किया हाथ उठबै छी? मेहमान सुनू, गाय पैर दै क्या बेर मोह पोता हमरा कहलक हन। अहाँ एक बेर नहि मारियौ, आँय? दोबारा ओ किया गारि बहु देतै? भऽ कऽ साके कहतै मोह पोता। हमरा गाड़ी दे नहि आबे, हम गाड़िए देबे नहि करै छियै। अहाँके की आबैया नहि आबैया से सब बुझै मोह छी। पोता अहाँ कहली कि नहि हम कहली नहि कि नहि? कहै छियै सब गाड़ी हम। अच्छा बात खत्म भऽ गेलै मेहमान, अरे बात छोड़ू, खत्म करू, मेहमान बात छोड़ू। खत्म करू जाउ। आ अहाँके कोनो जे दिक्कत तामस होय पीठ पर अहाँके हम कहि अहाँ- देलहुँ, ओहि बात के बिसरि जायब आ लऽ जाउ हमरा बेटी के, लऽ जाउ, नीक जकाँ राखबै मेहमान, हे नीक जकाँ। चलू। अहाँके एके कोनो गो दिक्कत बेटी है, होतै कन दुलार तऽ है, फोन कन करब, बचपने से बुझली? दुलारू हम आबि छियै। ओना लोग की कहत? ला जाउ। मोटा लो, हमर मोटा लो। ठीक है जाओ। दिन अनिक रहो। जकाँ। मेहमान माइयो के समझा दे, बहिनो के समझा दे, बुझली हाँ। ना? की करबै? अरे एगो आदमी घर में बता भऽ जाइ छै तऽ ओकरा लागल लागल सब नहि ने बता भऽ जाइ छै। वएह ने कहै तऽ छियै, समझा कऽ समेट कऽ चले पड़ै छै। बात के ई मन में ठानि लियौ कि बेटी जखने एलै डोली चढ़ि कऽ पिया के घर तऽ ओतै रहै हाँ तऽ अहाँ भी सब धर लिअ। आय चल चल, मेहमान, अच्छा चलो। घुरि घुरि कऽ भगनाइ नैहरा के तरफ ई ठीक बात तऽ नहि। मारबै नहि, मेहमान, हाथ लग। अच्छा ठीक है, आ कोनो बात होत मेहमान तऽ हमरा फोन कऽ कऽ कहब। ठीक है, दाइ अहाँ फोन करब, चल मेहमान, हम हियाँ से अगर जे दाइ, कोनो गलती करतै हमर बेटी तऽ खाली मारबै ने, समझा देबै। जाउ। अच्छा ठीक है, जाउ, नहि समझतै तऽ हमरा फोन कऽ देब, हम अपने चलि एबै। हाँ हाँ ठीक है जाउ। बाबूजी, चलै छी। तऽ श्रोता बंधु देख लेलियै, माय बाप जे होइ छै एक गार्जियन होइ छै, और बेटीके जब शादी भऽ जाइ छै ससुरामे तऽ ओकरा लेल अपन घर उहे होइ छै। कतेक आदमी ई कह दै छै कि सासुरमे अयली तऽ हम जेना नैहरामे छलियै लेट कऽ उठै छलियै, जेना नैहरामे करै छी तेना हम ससुरामे करब, एहन कखनो नहि होइ छै। घरमे जब पुतहु आबै छै तऽ घरके एक पर्दा के चीज होइ छै, मर्यादा के चीज भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम अहाँ सबके कहै छी, अगर अहाँ सब सासुरमे छी तऽ नैहरके मतलब ऐसा नहि करब कि हम नैहरके परतर करै छी कि जेना नैहरामे छली तेना एकदम कहीं घुमि लेली, कहीं जब भी मन तभी सुति कऽ उठली, जे मन से केली, एना कखनो नहि करब। ससुरा एक मर्यादाके चीज छै। आओर जहिना अहाँ अपना माय बापके समझलियै तहिना अहाँ अपना सासो ससुरके समझबै। पता यऽ अहाँके, जब ससुरामे जाइ छै ने तऽ कुछ ने कुछ दिन इंसानके लगै छै समझैमे कि अगर कुछ बाजबै तऽ हिनका बुरा नहि लागे, कुछ कहबै तऽ हिनका खराब नहि लागे। ताहि दुआरे अगर कोइ तरहके अइसन बात होइ तऽ सोचि समझिके बाजब। आओर कभी भी ससुराल ही अपन घर होइ छै। एक औरत के लिए, एक औरत के लिए सबसे पति से बड़का कोइ नहि होइ छै। जब तक कुमार रहल तऽ माय बाप, आओर शादीके बाद पति ही संसार होइ छै। ताहि दुआरे ससुराल से कभी भी भागेके कोशिश नहि करब। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।